नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के कारण नेपाल रेलवे निर्धारित समय से 1 घंटा देरी से आइ जयनगर के लेल जनकपुर से खुजल छल। जनकपुर धाम से जयनगर के लेल भोर में 11 बजे खुलऽ वाला रेल पूर्व प्रधानमंत्री ओली के कारण निर्धारित समय से 1 घंटा देरी 12 बजे मात्रे खुजल छल। ओली धनुषा के तिनकोरिया में एमाले आयोजना केने पार्टी प्रवेश कार्यक्रम में सहभागी होबऽ के लेल रेले से मेहनाथपुर स्टेशन धरि पहुँचबाक कार्यक्रम बनौने छल। रेल चढ़ऽ के लेल ओली अपन सरकार सफलतापूर्वक बनौने रेल मार्ग आ किनने रेल चढ़ला पर खुशी लागल धारणा रखने छलनि। ओ हुलाकी सड़क देखबैत एक दिस रेल मार्ग आ दोसर दिस हुलाकी मार्ग एमाले के इच्छा अनुसार बनल कहैत घुरऽ बेर में हुलाकी मार्ग प्रयोग करबाक कहैत खुशी व्यक्त केलनि। रेल आफ्नै भूमि राम्रो छ, हामीले यो राम्रो काम गरेका छौँ। त्यहाँ नजिकैबाट हुलाकी राजमार्ग पनि छ, हामीले सँगसँगै बनाएको, एकातिर हुलाकी राजमार्ग एकातिर रेल। पहिले जाँदा रेलबाट फर्किँदा हुलाकी राजमार्ग। मधेसको विकास, मधेसका लागि यातायात, अर्को कुरा कृषिको आधुनिकीकरण, उद्योगहरूको स्थापना र सञ्चालन, शिक्षा र स्वास्थ्यका क्षेत्रमा जनशक्तिलाई दक्ष योग्य बनाउने गरी तयार गर्ने कुरा, किसानहरू र श्रमिकहरूलाई आधुनिक तालिम, यस्ता कुराहरूबाट हामी ओली रेल से महिनाथपुर धरि जायब कार्यक्रम तय भेला बाद निर्धारित समय से 1 घंटा देरी कऽ जनकपुर धाम से रेल खोलऽ पड़ल नेपाल रेलवे के महाप्रबंधक निरंजन झा बतौलनि अछि। महाप्रबंधक झा कहलनि, पूर्व प्रधानमंत्री ओली जी रेले से जेबाक हमरा सबके खबर एला बाद रेल खोलऽ के लेल किछु देर प्रतीक्षा करऽ पड़ल। ओ रेल शुरू भेल मिति से एखन धरि कहियो देरी नहि भेल कहैत आइ समेत समये में खोलबाक योजना छल, मुदा एमालेक नेता कार्यकर्ता सब आग्रह केला के बाद मात्रे हुनका सबके आग्रह में किछु देरी भेल हुनक कहब छलनि। रेल जनकपुर धाम से देरी खोलल गेल, जयनगर से समेत जनकपुर धाम के लेल किछु देरिये कऽ के खोलल जायत महाप्रबंधक झा के कहब छलनि। पूर्व प्रधानमंत्री ओली तथा नेकपा एमाले के नेता कार्यकर्ता सब रेल यात्रा करबाक लेल कुल 142 टा टिकट समेत कटौने छल। एसी बग्गी के 56 आ जनरल बग्गी के 86 टा टिकट कटाओल गेल महाप्रबंधक झा बतौने छलनि।